जते हिलेल को हो पूरा स्टेज वे हिलेने हो। मौगी मर्दाबा नहीं तही हो। ए मर्दाबे से बियाह कर छा। नहीं त से त कहने छी जनाना से। तब हम कहले अरे वाली एना चली छी क्या तो नहीं बुझलिए। हम कहले कुछ नहीं, ई देहिया है 16 बरस की। ना नहीं कहल कहत भाई। बोला तो ही मौगी के बियाह भाई। हाँ हाँ। आ हमर बियाह एक दिन एक रात शनि दिन के भेल। ए मार पीटता घूम तो कैला। ए शनि के लगन होई जे बियाह होते होई है लगन की केना बता बता। शुक्र के बरियाती गेलिए भाई। हाँ गीत गायन सब खा पी के निचैन भ गेलै। घर भैया त लगलै घुमावा गाँव नमहर रहे गंगौर एते बके। आई ढोलकिया सब कत रहो ई पछाड़ी पछाड़ी बजबे पछाड़ी बजबो। हाँ 5 बजलै भाई। हाँ तब गेलिए सोमवार पर। अच्छा सोमवार पर। हाँ आ 6 बजलै त गीत गायन सबके नींद टूटलै। अच्छा कहलकी गे गे बियाह कखनो करेबी ताले त रौदा उड़ी के एते। ए बुझलियो तोहर का नाम भेलै जे आजकल केकरो लगन पर शादी नहीं होई। नहीं भाई। ए मौगी रहे 18.25 साल के भाई। बोला ना। आ हम रहिए 11.75 साल के। हाँ मौगी रहे छोट भाई आ हम रहिए जे। ए 15 दिन में तो गाँव गाँव नाच कला आ मौगी रहे छोट आ तोरा जेठ। हाँ भाई तोरा से 6 बरस के जेठ कै जिला कै गाँव हिला देने है मालूम नहीं हो। हमरा से 6 बरस के वह जेठ भ गेलै। हाँ मौगी सब हमर भौजी कहलकै खटोली में से निकाला गेलै तो कहलकै लड़की तो बड बच्चा है। तोर भौजी कह तो अरुआ का शोर। ओ ई देहिया है 16 बरस की नीचा कह तक छा ई है जवानी के तर। हाय रे हम करम मौगी बिल्कुल बना देलक बेशरम भाई। ओ भाई ठीक है भाई जाए बनेबे कर तो जा भाई जा जाय छियै मौगी के समझा बुझा देब। के छियै अरे वाली यो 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 मोनी यो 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 मोनी गे बुझाइ छै तेना मर्दाबा के बोली लगै आ करी का बाद धुथुराबा फुलर के मुसराबा। ये अरे वाली खाय अच्छे मर्दाबा। ये अरे वाली कोन छियै ये खोलू लके बारी ये की होइया बड़ा जार है त हमरा की कहै छी। चटैया दबरा के गांती बांध दू त पटिया बिछा दू त आ पोरा ओढ़ा दू। बुझलिए चटिया गाती होइया चटिया गाती बांध दियो पटिया बिछा दियो पोरा ओढ़ा क मर्दबा के सलाई मार दियो। मौगी झरकाबे के उपाय करी छे बाबू बाबू। गे मर्दबा हमर आ जड़ के भ जाते कोयला। झरका दे भाभी कुत्ता या कुत्ता। अरे वाली अरे वाली वाली अरे वाली अरे वाली। हे तोरा भेलौ कि जार के जार के भाई। हट हट ये ई त गाती बने मर्दाबा जार बेसी होई है रे लड़कोरी धिया पुता छे मैं। ए गाती खोल दूध गाती पिया खोल हो 12 जार हो जार है गर खोल गाती कोरी फुट्टा कहाँ के लालू एके गो रहल भेल गया दीदी गई दीदी गई में गई में आया दो गाती बने मर्दाबा। ये देख कर फुटे खो यो लाले यो लाले अब ना ना अब ना है एके गो रहल। देखी तो कौन खेला कने रे रे तुलसियाही वाली के साड़ी बुझाइ छौ रे। गे तुलसियाही वाली झगड़ो करत। ये हमरा अरगनी बधेल लाला ना खल अरगनी बधेल छला अरगनी बधेल छला आब ना हबे एके गो वएह रहबे। देखियो गदाइया गे मर्दाबा हमर आ जलमल अखार में आ सेट गेलै हमर कपार में। कोरी फुट्टा कहाँ के धरो निकली ए रे ई त सारी ई कजरा वाली के हो। ए अब क्या कर है? ये कजरा वाली बजरा वाली का रे चली वही कजरा वाली के ये अब ना हबे, नहीं हबे, अब ना हबे, हाँ नहीं। एके गो ये रहबे। गे दीदी गई दीदी रे कोरी फुट्टा रे बीमारी उमारी भ गेलौ। जार होई बेसी त बेसी गांठी बांध लेने। एते जार होइ छै। हां खल धरिए खल अब ना हबे ना है। खलु खलु लालू एके गो ये रहल। लाओ देखियो छोटका गांठी बने रे जठी वाली के हो रे कोरी फुट्टा अरे वाली अरे वाली चल हे ई गाती बनने छे मर्दाबा धिया पुता छे लड़कोरी बच्चा छे बड़ा जार होइ छै। बड़ जार होइ छै। कनी कनी कम से न साइड दफा देने। बड़ जार। गे बाबू बाबू गे गे मौगी गे गे भाई राय तखन से आब खूर धरते धरते गोर लेह लेह आम कर दे। ये सुनू ये ये को थुनु ये थानु ये थुनु कहले की ई गात खोलू। गे मौगी गे खोले छी की कासे छे गे गे मारली गे आ बाबू हो बाबू कल मार दो मरा मार दो सुध क मरली गए 2 घंटा सा ए जलखै पकैली जलखै पका का जलखै पकैली लोटा में पानी ले ली जलखै खा गई जलखै खा गई हैं है गेला जलखै खुआवे के मन है कभी है या नहीं हवा। जलखै खुआती चूल्ही पर तावा चढ़ैती तो रोटी के दुनू खर उनटैती देखै मुंह के अनिया तब खियैती आ ई सब आटा ठोक के मुंह पर हमरा धऽ देलियै। ये चूल्ही के मुंह आ यहाँ के मुंह एके रंग है। ये माई बहन सब चूल्ही में भनसा करू चाहे मुंह में भनसा करू। ठकुआ बनलियै मुंह लगा ठकुआ बनलियै ठकुआ बनलियै एही चूल्ही में केरो धुकलियै दूगो घौरा ही लगा एही लगे धुक देलियै। खाबै कथी? दही चूड़ा कलकतिया आम के अचार। आ बैस जाओ कुर्सी पर बैस जाओ कुर्सी बैस कुर्सी के ऊपर। आप खिया दै छियै जल्दी खिया दै छियै। तोरा कथी होय होय आय देखी कोई बैठल लोग बैठी कुर्सी पर आ ई ऊपर रे बाप जिनो कुर्सी पर कोई बैठल छै कि नहीं ओना बैठिए के बैठू भाई केना एकरा से जीतब यह बतबैया जाऊ कुर्सी के ऊपर में बैठ जाओ कुर्सी के नीचा बैसू। देखियो केना बैठल देखियो मोछ वाला कुर्सी के नीचा ए मोछ है कि लुखी के पोछ है कुर्सी के नीचा जाइ छी बैठ जाओ बैस जाओ। आब खिया दै छियै माई भाई से भोर भइल जाइ छै। आब खि गे भुइयां पर बैठले भुइयां पर रे कोरी फुट्टा रे भुइयां पर गेले है बैठा ए भुइयां पर गेले है बैठा। हाँ बोलू ना। हेलो हाँ केना एकरा से जीतब है यह बतबैया जे जाऊ कुर्सी के ऊपर में बैठ जाओ खाने कहिए नीचा में बैठ जाओ से नहीं से की तो कुर्सी के बीच में घुस के बैठिया घुस के बैठिया घुस के उड़ देबो लोल तोड़ देबो बैठ बैठ जल्दी। आब खिया दै छी ब्याजी आब खिया दै छी। देखियो यह बुढ़बा यह सिखबे चदरिया सिरा बाप पर लई से ना। ए, ये सुनू ये चुप। मर्दबा है तोला हम छी चाबी। बैठू उठ बैठ उठ। हाँ चाबी छी हम चाबी। ये सुन का छी सब छोड़ू। हे आ हमरा नहिरा जाओ। हाँ हमरा माय के भटकल लेबे। हाँ। हमरा बहिन के भटकल लेबे। नाश्ता करबे। पैसा दियो ने। नाश्ता करब। नाश्ता? हाँ नाश्ता करे लगी पैसा देबी तब न। ए पंगहैत करब। ए हे भगवान, ए पंगहैत के न करली 4 बजे भोर में खरबा नहीं है। बेसा बेसा खिया दे छी। कथी खाबे? कथी खाएब? दही चूड़ा बहिने आ कलकतिया आम के अचार हमरा खियाओ। अये धऽ देलियै। हाँ। औंघाते के ने हाँ। तऽ हम नहीं देखबै। लू बैठू खिया दे छियै। ये ब्याजी अब खिया दे छियै। कोनी छी खाबे कि नहीं? हाँ रुकू। ध्यान रहू। हाँ ये चूड़ा फूलने छी तो कथी पोपो करे छै? हे चुप। पोपा घर में बुझे कर नहीं बाजिए। ये चूड़ा फूलने छी। ए हमर साई तोर भतार होतो। हाँ रे घर वाला हो रे पिपी वाला। पिपीओ वाला के साई छिए पकड़ो त नहीं उ जहिया आबै से हे वो कहते। आब ने कहिया ये चूड़ा फूलने छी। देखी तो कहलियो ने ये दही जलमेने छी। पुफी पकड़ लेबै आ ठेलबै कि नहीं पूरा मुँह पार भ गेलै। आ चीनी के भ गेलै हड़ताल ये पियाबा 16 बरस में। चीनी के भ गेलै हड़ताल ये पियाबा। हे चूड़ा फूलने छी दही जलमेने छी। चूड़ा फूलने छी दही जलमेने छी। चीनी के भ गेलै हड़ताल ये पियाबा। चीनी के हड़ताल इंडिया में चीनी के कोनो कमी नहीं। नेपाल इंडिया बॉर्डर बंद, बॉर्डर बंद भ गेलै। हे ई दही कहिया के हबे? ई चौचौने पबनी में कहनी ये बजबजी दे हेते न सब बाबू हो बाबू के ना खाऊ। 3 दिन भ गेलै आइला दही के देखा चुके देखू न के गौरव वाला सब। ए ए नहीं हम खाए। ए हमरा नहिरा चलि आ। चोर चोर के बाद डर है चलि आ। से तो नहीं आयल होय। जो यहाँ चलि आ जो नहिरा जाओ जल्दी। हे चोर चोर के बाद डर है। तो हमरा की कहै छी चोर चोर के डर है त आइ जाओ भोर में जाओ। ए साँझ में चलि आओ। साँझ में जाओ। ए साँझ में जाओ भोर में चल जाओ। जल्दी से जइयो ये पियाबा देरी न लगबियो आबिए। ये जल्दी से आबा जइयो ये करी कबा हमरी नहीं हरबा। हे किया रे अब हम जाय छी। अहाँ सहा पर छी। नहीं हम छी बकरी पठलू। जाओ हम जाय छी। जाओ साहब साहब अंगी चल जाओ। लेट नहीं करबे। आ जल्दी से जइयो ये पियावा ए हमारी आई नहीं हराबा या जइयो ना ए किया रे जल्दी से या जइयो देरी नहीं। भाई मानते जार में नहीं कहे जाए के। हाँ भाई बोला बोला। महाजनाना के बात नहीं करबे तो घर द्वार में नहीं रह देते से तो बैठे। घर तो घर बाहरों में रह देते तो घर में जाए पड़ते। हाँ भाई कतौ जाय छी कतौ जाय छी भाई तो मौगी 5 पैसा नहीं दैया जे लू आ जाय पैरा में चाहू पुले खा ले कतौ जाय छी तो 5 पैसा नहीं दैये। मौगी 551 रुपया चांदी के पेटी में है बंद करके रखने। बढ़िया कतौ जाय छी तो नहीं दैया। जाय छी पड़ोसी के पास, पड़ोसी के बजा के लगे अब दोनों गोरा मिल के जाबे आ मौगी के पेटी में के ढौआ चोरी क लेबे आ बहिन भुखनी के दो।